बीतलौ तो बुढ़वा बुढ़िया के लतिया का गेट ने सीधा देवाल ठाढ़ कऽ देत, बुझलै। आ तहिया के जमाना रहै जहिया बूढ़ पुरान सब हमार दाइ सब बैठल होबे, बुझलही। तोरा सबके बुझल हो तो पहले लोग के नन्हे नन्हे टा में बियाह हो, नहीं लड़का लड़की के देखने रहे आ नहीं लड़की लड़का के देखने रहे। बापे करबै मामा करबै, लाठी लऽ कऽ नापि लै लड़की के आ चलि जाय लड़का खोज। 2 गिरह के लड़की रहै छलैया तऽ 3 गिरह के लड़का खोजै छलैया आ तब लोक के बियाह दान होइ छलैया। तहिया के बियाह केहन महत्वपूर्ण डोरी सब बान्हल रहै रेशम से, जे घर वाला कोनो कांड ने जब मरियो जाइ छलैया तऽ मसोमाती जिंदगी अपन काटि लै छलैया मौगी, बुझलै। वही जमाना में हमरा बियाह भेल, हमरा बियाह भेल ओहिना लाठी लऽ कऽ नापि कऽ गेलहुँ। हमार बाप 2 गिरह के हम रहियै लाठी के, बुझलै। घर वाला खोजलकै 3 गिरह के। गई दैया गई ससुरा में रसली बसली खैली, देख धुआ कया भगवान हनुमान जी जकाँ दऽ देलखिन। हाँ, बढ़ि कऽ 5 हाथ के भऽ गेली है। कथी दै छी बौआ? चॉकलेट खाइ लए? दूर जा, धिया पुता छी, अहीं खा लेब, जा अहीं खा लेब, कोनो बात नहीं, बुझलै। नमहर भऽ गेलियै, 5 हाथ के हम भऽ गेलियै आ सरधुआ के हमार घर वाला गए गए 3 गिरह से ओ कैला 3.5 होती। सपत खा लेलकै, एतबे टा के एतबे टा रहि गेल। की की नहीं कैली, कथी कथी नहीं कैली। आ तैने ओकरा घमंड घमंड बड़े रहे। हमरा कहै कथी गे कलकतिया वाली, गाँव में जमे हमरा लोग कहैया कथी, रे हगना रे हगना तोहर घर वाली कते सुंदर हो। हम कहलियै जा तऽ सुनर छी तऽ लोक नहीं कहत। तऽ हमरा कहै कथी, एगो बात कहिया। हम कहलियै कथी ये? हे तोरा जे पहले पहले बेटा होतो तऽ बड़े मानदान करतो, गौआ समाज घर के मतार भाव बड़े मानदान करतो। हम कहलियै कि हाँ ये अहाँके लोक गौआ जी से कहबैया ये हगना अहाँके घर वाली एना है, आ बेटा जो होते तऽ पूरे गौआ हमरा बेटा के पदना पदना नाम धऽ दे। हम मजाक की कह देलियै, ओ तऽ सीरियस लऽ लेलकै। हमरा कहै कथी, नहीं बेटा नहीं भेलौ तऽ मौगी तोरा तेज कऽ चलि जेबौ। गई दैया गई ओहि के लागी कोन कोन देवी देवता के नहीं पूजली, छठ परमेश्वरी के हाथ नहीं उठैली, कि भोला बाबा के कामर नहीं ढोली, हजारों गो बिजनेस कऽ कऽ थाकि गेली। लेकिन कहै है जे कर्म हमारा लिखा विधाता, मिटाने वाला कोई नहीं। जे विधाता कर्म में लिख देलकै वह लोक के भोग पड़े। गे दीदी वही साल ने हमरा बेटी भऽ गेलै। आ बेटी जे भेल से हमर घर वाला हमरा तेज कऽ जे गेलै से उनैटो कऽ नहि देखलियै, अखनी तक सपनो में नहीं अबै। देखबे करैत होबी वीडियो सबमे, कलकतिया वाली के घर वाला बौरले रहै जाता जाता। लेकिन तोही सब कहबे गए जे घर वाला बौरल हो तऽ टिकली से नूर कैला झक झक अबै छै। एते के टिकली सटै छियौ दीदी, एते के सेनूर करै छियौ कैला? जतऽ रहे हमार घर वाला खुश रहे आ आबाद रहे, वही के लागे कहै नहीं है। पियबा भेल मोरा बाबा के उमिरिया, पियबा भेल मोरा बाबा के उमिरिया, के करब करब हम टिकुली से नूरिया, के करब करब हम टिकुली से नूरिया, बीच में अगुआ पंचरे मोरा टूटी गेलै सपनमा, मोरा टूटी गेलै सपनमा। सब सपना टूटि गेल। लेकिन करबै तऽ करबै कथी? घर वाला चलि गेलै, कहे नारी सब पर भारी। आय औरत चाहे है तऽ घर के स्वर्ग बना कर रखी, आ औरते चाहे तऽ केहनो स्वर्ग घर के नरक बना दी। आय अपना सब तऽ मिथिलानी छै ना गई, मिथिला में रहऽ वाला छै ना, देखबे करै छी जकर मरद बाहर कमाए है आ वो जे जानी कहते मर्दबा बाहर है तो हमहूँ बाहर भऽ जाए, तो ओकर घरे बाहर भऽ जाए। सोचा समझा के शक्ति कहलकै या नारी के देने है शक्ति। काली के देखी, दुर्गा के देखी, सरस्वती के देखी, लक्ष्मी के देखी, खाली तऽ मौगिए के पूजा हुई है। एके गो भोला बाबा पेट लऽ कऽ बैठल रहो। आय तो हम तो ना जानबी घर के इज्जत प्रतिष्ठा कहे मरद उपजावे धान तब मौगी लक्ष्मण। यदि नहीं जाते देश कोष कमाइला तो तो सब खैबे कथी, घर परिवार के देखबे कथी। आय बड़ बढ़िया कहे है जे धिया पुता लोग के बिगड़ जाए है कि ना, तो केकरो गलती नहीं, सबसे बेसी गलती मतार के होई है आ कनी मनी गलती बाप के होई है। जे बाप घर पर रहे तो दुनू अधिकार रहे, बाप मतार के बिगड़ के बेसी चांस रहे, वह धिया पुता के बिगाड़े है। बच्चा के चप्पल यदि बाप मतार के भ गेल तो बुझी वही बच्चा के पार्टनर जकाँ पोल्हा के राख पड़े, ओकरा मन के बात लिअ पड़े। जेना हम लेने छी 18-19 वर्ष हमरा घरवाला के बोरला भ गेल आ देख हमर बेटी जर जवान है, कोनो मौगी मर्दवा नहीं कोई सकै छै जकरा बेटी के देखले फलां चौक पर बतियाइत कोनो छौड़ा सब नहीं। आइ काल्हि के जमाना है भ गेल गई दैया गई हरेक गाँव के आय जे बाप मतार हर ठेल के दोसर में जान बान कऽ के बेटा बेटी के पोसि के नमहर केलकै आ पठा देलकै मधुबनी पढ़ल, दरभंगा पढ़ल। आय अब वो धिया पुता पढ़ाई लिखाई छोड़ के अपन बाप मतार के प्यार जे है से बिसरि के आ एगो यबारा छाड़ा जे मोबाइल पर कऽ दै हाय स्वीट हॉट ले ना, स्वीट हॉट ने सबके बिसरि जाइए, घर छोड़ के चलि जाइए। आ चलि जाइए तो कथी कहैए मतार बाप टेंशन में रहैए की करू नहीं करू गाँव के इज्जत। आ बेटी कथी करै है मोबाइल बाबा के मुरीसन के लेत आ वीडियो बनैत रील्स गे my हे अइ छाड़ा पर जे छी मुद्दा कइने से वापस लऽ ले। हाँ एकरा ई हमरा नहीं भगैने है, हम ही एहि छाड़ा के भगैने छी, हम सब खुश छी। गे बेटी सब, गे बेटी सब वीडियो बना लै छै, जाबत काल तक ढौआ मतार बाप के चोरा के भागल रहे छै ताबत बड़ सेवा सुसिरखा होइ है। 5 स्टार होटल में बर्गर पिज्जा खाइ छै आ जब ढौआ सठि जाए तो ठोठरी पकड़ के वहे मतार बाप लग भेजै है। तो वही बेटी सबके आइ शिवरात्रि के उपलक्ष्य में आयल छी आइ चानन गाँव में, तो सब बेटी सबके ओहन ओहन बेटा सबके गोर लाइ के हम कलकतिया वाली एगो शब्द कहऽ चाहै छियै, बात कहऽ चाहै छियै, कनि ध्यान से सुनै जाइ जी। गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी माई के इज्जत बुरा देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, सोचल सपना तू माटी में मिला देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही, गे बेटी बाबू के पगड़ी गिरा देलही। अपने त होटल में एक गो कप में कॉफी लऽ कऽ जूस लऽ कऽ 2 गो पाइप लगा कऽ मुस्कुरा मुस्कुरा कऽ पीबैत छै आ my बाप के देखी खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहरा बाप गे, हाँ दुलार में की कमी केलकौ के नहीं तू बाप गे। खाना पीना छोड़ देलकौ बेटी तोहरा बाप गे, दुलार में की कमी केलकौ के नहीं तू बाप गे। गाँव समाज में इज्जत बुरा देलही, गाँव समाज में नाका कटा देलही गे बेटी बाबू के पकड़ी गिरा देलही गे बेटी माई के इज्जत बुरा देलही। एहन करम नहीं करे जाए जो जैसा बाप माता नीचा मुड़ी झुक के चले, बुझला। आब कहै छियै जर जवान तो हमरो हाथ में है, आय हमरो बेटी है, ये क्या गो चीज के टेंशन लगैया दीदी। जब दुनिया के तो कहै छियै कहीं हमर बेटी गलत कदम उठा लेलकै तऽ मुँह देखाबा लायक नहीं रह। हाँ लड़का खोजै छियै भेटै नहीं अखन, लेकिन छौरी सुगा जका जेना सुगा के सिखा दैया सीताराम कही तऽ सीताराम कहै, तहिना अपना बेटी के कहै छै। हमर दियादनी के जनिते छै हका हकी के डाइन, लोक जे झिझिया खेलै है डाइन के गरियाबै है तऽ हमर दियादनी ओकरा गरियाबैत रहै, तते बिख भरल हमरा से नहीं पटाइ नहीं। हाँ टोला में सब सब बाजब एगो अपना दियादनी से नहीं बाजब तऽ कथी भऽ जेतै। कहे बेटी के कहै छै गे बेटी अपना काकी घरे नहीं जइहे, छौरी बात हमर करैया। हाँ कथी कहै छै एकलौता पूत है एक गो बेटी भगवान देल, जे जे कहै है ओकरे में प्राण बसल है। छौरी के बोखार लगै है तऽ दवाइ हम खा लै छी, तते प्रेम है। हाँ आ देखी ना कतऽ गेलैया, हमरा कहलकै माय गे अबै छी, अखनी तक नहीं आयल, कोई गोरा देखलही नहीं देखलही गई दैया गे प्रणमा छनकि गेल।